Welcome to Mithila TV. Mithila TV में आई अपने तमाम आबाल वृद्ध दर्शक के हम स्वागत कर रहल छी दिल्ली स्टूडियो से श्याम सुंदर झा रतन जी। आई 3 मई, 3 मई एकटा एहन दिन भऽ गेलै 2026 के जे बहुत लोग के धड़कन के तेज कऽ देने। महज 12 घंटा बचि गेलै। जाय जाय राज्य में चुनाव भेल ओहि राज्य के परिणाम आबऽ के लेल आब महज 12 घंटा के समय बचि गेल अछि। सब राज्य के चुनाव में सबसँ अहम चुनाव, विशेष रूप से चुनाव देखल गेल बंगाल के चुनाव। पश्चिम बंगाल के चुनाव 2026 के बहुत किछु कहि गेल। दूटा संवैधानिक पद पर रहैत भारत के प्रधानमंत्री, भारत के और बंगाल के, पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री के बीच में टक्कर, ओहि टक्कर के परिणाम की है, काल्हि ककर जीत ककर हार, जनता ककरा अपना माथ पर बैसात, तकर निर्णय तऽ सुबह में हैत। लेकिन एहि पर बहुत रास चीज भऽ चुकल, सब चैनल पर डिबेट भेल, एग्जिस्ट पोल के सेहो निर्णय देखलक लोक, सब अखबार में पढ़लक। आइ मिथिला टीवी एहि विषय पर लऽ कऽ एकटा डिबेट आयल अछि, पश्चिम बंगाल में ककर सरकार, whose government in the West Bengal 2026। आजुक अतिथि हमर छथि आदरणीय शुभचंद्र झा, भूतपूर्व foreign exchange officer central bank. दोसर अतिथि छथि हमर आदरणीय विजय कुमार, उपनिदेशक छथि एमएनसी कंपनी में, सॉफ्टवेयर डिपार्टमेंट में छथि। और तेसर अतिथि छथि हमर आजुक आदरणीय अशोक झा, पूर्व जिला संस्थापक अध्यक्ष तृणमूल युवा कांग्रेस, पूर्व महासचिव पश्चिम बंगाल तृणमूल युवा कांग्रेस। तीनू अतिथि के बहुत बहुत स्वागत अछि। सबके मन में जिज्ञासा अछि, वही जिज्ञासा के लऽ कऽ आइ सबसँ पहिने हम सब एहि पर चर्चा करी और बात के चर्चा हेतै, बहुत रास चीज छै और हमरा सब लग में आधा घंटा के समय रहैया। तऽ हम सबसँ पहिने जानऽ चाहै छी जे आदरणीय अशोक सर, अपने बंगाल से छी और ओहिठामन अपना आँखिसँ पूरा चुनाव के देखलहुं हैं और स्ट्रांग रूम में सेहो किछु बात सुनबा में एल है, तकर बादो वोट भेला के बादो में फेर से वोट भेल है, सब चीज के देखलहुं हैं अपना आँखिसँ। की कहऽ चाहै छी, ककर सरकार बनि रहल है काल्हि? देखियौ, एग्जिट पोल के जे परिदृश्य बनलै है ने जी, ओहि एग्जिट एग्जिट पोल के परिदृश्य जे छै से दू भाग में विभक्त छै। हम एखन राजनीति से ऊपर उठ के बात कर रहल छी। हम फेर तृणमूल कांग्रेस के पक्ष लेब कि हम की कहब, ताहि दृष्टिकोण से हम बात नहीं कर रहल छी एखन। सबसे पहले भारतक लोक के एहि बात के जानकारी होअक चाही और छनि। हमरा ख्याल से भारतवर्ष के जे वोटर छथि ओ बड़ा मैच्योर्ड छथि, ठीक छै। और हास्यास्पद तऽ तखने भऽ जाइ छै जखन सम्राट चौधरी सन आदमी 3 लाख से जीते। आब अंदाज लगायल जा सकैया जे भाजपा के कतेक बड़का मैकेनिज्म काज करै छै जे सम्राट चौधरी सन आदमी 3 लाख से जीते छै और छाती फुला कर लोग कहै छै जे हम तऽ बस एकदम हिंदू के रक्षा कर रहल छी। नंबर 1। नंबर 2, जे चुनाव आयोग एक संवैधानिक संस्था छै और अहाँ कहू जे की सच नहीं छै जे भारतक गृह मंत्री चुनावी सभा में अबै छथि और पश्चिम बंगाल के पुलिस के मंच पर से कहै छथिन, ए पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, जहां कोई काम नहीं है तुम्हारा। एहि तरह चुनाव के माहौल के जे बनायल गेलै, हमरा जनता में पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस के नेत्री ममता बंदोपाध्याय 100% सत्ता में वापसी के दस्तक दऽ रहल छथि। और चाहे सनातनी धर्म के बात जे लोग करै छथि तिनका एहि बात के जानकारी होना चाहिए कि पश्चिम बंगाल में जे भूमि छै ओ फर्टाइल छै, उर्वरक छै। एहिठाम बहुत बात नेहरू जी से प्रारंभ नहि होइ छै, एहिठाम बात शुरू होइ छै कवि रविन्द्रनाथ टैगोर से, एहिठाम बात तैयार होइ छै नजरुल इस्लाम से, एहिठाम नजरुल के गीतो गायल जाइ छै, रविन्द्रनाथ टैगोर के गीत गायल जाइ छै। और हम अहाँके खूब दावा के संग कहै छी, बीइंग the अहाँ you forget whether I was the founder member of Trinamool Congress or not. Being the president of Mithila Vikas Parishad, हम समस्त मिथिलावासी के लोक से अहाँ के माध्यम से प्रश्न पूछऽ चाहै छी जे पश्चिम बंगाल में जे लोग कहै छै जे हिंदी भाषी के नजरअंदाज कयल जाइ छै, अहाँके सर बुझल हैत जे पश्चिम बंगाल में ममता बंदोपाध्याय के समय में हिंदी यूनिवर्सिटी के स्थापना भेल छै, पश्चिम बंगाल में हिंदी अकादमी के स्थापना भेल छै, और भाजपा के दुनू हाथ से आशीर्वाद देनिहार जे व्यक्ति छथि तिनकर मुंह से बकार नहीं निकललनि, मैथिली अकादमी 3 महीना में ताला लागि गेलै। भाजपा के उत्तराखंड के एकटा महिला नेत्री तकर घरवाला कहै छथिन जे मैथिली तऽ सेव अछि आ भोजपुरी फुटबॉल छथि। भाजपा के लोक के मुंह से बकार नहीं खुले छै। तृणमूल कांग्रेस के कार्यकाल में जहन ओ मंत्री छली Mamata Bandyopadhyay, being the president of Mithila Vikas Parishad, I approach Mamata Bandyopadhyay for the running of only train Ganga Sagar Express. ई कोनो सांसद के आशीर्वाद से नहीं भेल छै। ममता बंदोपाध्याय के कार्यकाल में चाहे गंगा सागर मेला के बारे में लोग कहे छलै ई सब तीरथ बार बार, गंगा सागर एक बार, एखन जाके सर अपने करी विजिट करियौ, ओ की हाल में छै। हम हिंदी अकादमी के, पश्चिम बंगाल हिंदी अकादमी के अधिकृत सदस्य छी। पिछला 4 महीना में चुनाव से पहिने मुंशी प्रेमचंद पर सेहो सेमिनार भेलैया और राजकमल चौधरी पर सेहो भेलैया, दिनकर पर सेहो भेलैया, यात्री पर सेहो भेलैया। हमरा भाजपा के एकटा नेता से कहवा दिअ जे अहाँ हिंदी भाषी के लेल अहाँ छोड़ दियौ, आब हम मैथिली दिस नहीं जाइ छी, चूंकि मिथिला के मैथिली के चैनल अछि और अहाँ के बहुत दर्द हमरा बुझल अछि, हम संगठन के लोग छी, तऽ अहाँ एहि भ्रम में नहीं जीबू। काल्हि एहि टाइम में हमसब हरित क्रांति करब, ई बात के लेल हम निश्चिंत छी। और ई जे एग्जिट पोल भऽ रहल है ने, ओ मैनिपुलेटेड छै। सट्टा बाजार के एग्जिट पोल के की दाम छै? अहाँ इन्वेस्ट करू, करोड़ों के धंधा है आ बस भऽ गेल। तऽ ई माहौल बनबऽ के और एकटा जे षड्यंत्र अछि, ओ षड्यंत्र हम बुझै छियै जे बंगाल के लोक एहि बेर भाजपा के आईना देखबऽ के लेल एकदम तत्पर छथि। और जाहि वोट के बारे में ओ कहै छथि, अहाँ कहू जे अगर एग्जिट पोल के द्वारा ई कहल जाइ छै जे भाजपा के 8% मुस्लिम वोट भेटतै, ई रुपया के खेल नहीं छै तऽ की छै? ओहि एग्जिट पोल के कहऽ वाला के हम तऽ प्रश्न केना करियनि जे ओ हमरा लगैया जे they know so much, they didn't know little much. और हमरा जनतबे एकदम हम सब निश्चिंत छी जे ठीक छै सर। ममता बनर्जी फेर से चीफ मिनिस्टर भऽ रहल छै पश्चिम बंगाल के। ठीक छै, फेर हम और सेकंड राउंड मिथिला अपने के लगबै छी। मिथिला जी। के लोक के तऽ हम आंगुर पर गिना दै छियनि। अहाँके हम एकटा बात कहि दै छी, हम अपन विराम लेब। राज दरभंगा के मूर्ति 1901 में बैसल छलै डलहौसी में। That was Mamata Bandyopadhyay. जे being the president of Mithila Vikas Parishad, I approach to Mamata Bandyopadhyay जे अहाँ एकर जीर्णोद्धार करू, और with in a month PWD सँ अहाँ कहियो आयब तऽ हम अहाँके देखायब जे राज दरभंगा के मूर्ति 1901 से लऽ कऽ 2025 तक एकदम काला लेहर भऽ गेल छलै। आइ ओकर जीर्णोद्धार जे एक तरह क्लीनिंग भेलैया, शेड बनलैया। भाजपा के एकटा नेता हमरा कहि देत, हम भाजपा के एकटा शीर्षस्थ नेता शुभेंदु अधिकारी हमर हमर पॉलिटिकल मेट छथि। हम जहन बड़ा जिला के प्रेसिडेंट रही, शुभेंदु अधिकारी ओहि समय में तृणमूल कांग्रेस के मिदनापुर के प्रेसिडेंट रहे। अच्छा। हमरा वो अप्रोच केलथि जे अशोक तुम्हें चले आसो। हम उनका कहलियनि एक बेर तृणमूल के कहला पर नहीं, अशोक झा के कहला पर भाजपा के नेता कहि देथुन जे पश्चिम बंगाल में हम सत्ता में आयब तो मैथिली अकादमी के स्थापना करब। एक बेर खाली बाजि देथुन, हम दुनू हाथ से भाजपा के समर्थन कर देबै। लेकिन नहीं, हुनका खाली दिन भर बजता झूठ आ जहन फंसि जेता तऽ कहता जय श्री राम। यह हुनकर काम छै और किछु नहीं छै। और पश्चिम बंगाल में ई सब नहीं चलऽ वाला छै। ठीक छै सर, फेर हम आबि रहल छी अपने लगमे सेकेंड राउंड में। आदरणीय शुभचंद्र सर, अपनो अखबार, चैनल और व्यक्ति सब माध्यम से जानकारी लेलहुं हैं, की लागि रहल है? सबके नमस्कार। प्रणाम। प्रणाम प्रणाम। हम आइ एही पर बात करब। अहाँ तऽ सब्जेक्टे वएह देने छियै कि ककर सरकार बनतै जी। पार्टी केहन छै, ताहि पर तऽ विशेष बहुत लम्बा भए जी जी। एखन जे एग्जिट पोल निकललै, ओहिसँ पहिने जे ओपिनियन पोल निकललै या ओतऽ के जे स्थिति छै, ओहिमे दूटा पोल दऽ रहल छनि कि ममता जी जीतती और बाकी दऽ रहल छै कि बीजेपी जीतती। तऽ एग्जिट पोल के 100% विश्वसनीय तऽ आइ तक कहियो नहि भेलै, इवन पश्चिम कंट्री में सेहो नहि छै। एतौ जे सबसँ बढ़िया छै तकरो 80% से ज्यादा नहि छै रिलायबिलिटी। तऽ ओहि के अनुसार से तऽ भविष्यवाणी केनाइ कनि कठिन छै, लेकिन जे लोक के बॉडी लैंग्वेज छनि, जे करतूत भऽ रहल छनि, ताहिसँ तऽ निश्चय बुझा रहल छै कि एहि बेर दीदी जा रहल छथि। अच्छा। हँ, कियाकि सब ताना तानी में छै, सब एक दोसर के धमकी दऽ रहल छै। तऽ धमकी या ताना तानी तखने होइ छै जहन कि अहाँके रिजल्ट में डाउटफुल हुए। आ ताहिमे एक आध गो एग्जिट पोल के अहाँ जेना प्रजा छथि, ओहिके केओ ओ झाजी छथि कर्नाटका के, शायद ओहिठाम के या आंध्रा के छथि रॉ जे चला रहल छथि, तऽ हुनकर स्ट्राइक रेट 80% छै आर ओ 207 दऽ रहल छथिन बीजेपी के। लेकिन हुनकर एक बात देखियौन कि ओ कहि रहल छथिन कि दुनू के वोट जे छै से 0.7% के डिफरेंस रहतै, 0.7% के डिफरेंस। हालांकि एहन बात भेलैया कियाकि जहन कमलनाथ बनल रहथिन चीफ मिनिस्टर तऽ बीजेपी के 0.8% ज्यादे आयल छलै, लेकिन एमएलए कम आयल छलै। लेकिन अतेक अंतर हेतै ताहि पर हमरा कनि डाउट अछि, लेकिन अंतर तऽ हेतै। अभिषेक बनर्जी कहै छथिन कि 4 तारीख के बाद देखना तुमको कौन बाप मदद करता है। ई फ्रस्ट्रेशन के सिवा और की सर छै? Sir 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 sir, please please, हम अहाँके अभिषेक बनर्जी के संगे इहो कहियौ जे गृह मंत्री कहै छै जे उल्टा के बांध के मारेंगे। अब क्रॉस डिस्कशन करब तऽ बहुत लंबा समय हैत, हम कहि दै छी तहन अहाँ अपन जे नहि, हम करब खाली अहाँके याद दिया देब। हाँ, हमरा याद जी अछि, जी हम जी सब पढ़लियै, हमरा नहीं, पूरा याद अभिषेक अछि। बनर्जी के नाम लेलियै ने, तें हम कहलहुँ जे कनि अमितो नहि, साहा के बारे में कहि। तऽ हम तऽ दीदीए के नाम लऽ रहल छी। ममता जी कहलखिन हँ कि हम हमरा आवाज पर 10,000 आदमी आबि सकैया। नहि, चीफ मिनिस्टर जा रहल छथिन, घेर रहल छथिन की कहै छै स्ट्रांग रूम के। तऽ ई सब एकटा साइको सिंपल साइकोलॉजिस्ट कहि सकैया कि खिसकि रहल छनि, गति खिसकि रहल छनि। एहिमे से विशेष शंका के बात नहि छै, लेकिन हाथ कंगन के आरसी क्या, पढ़े लिखे की फारसी क्या, आब तऽ 12 घंटा आबे छी, ओ तऽ अहाँके पता लागि जायत। दोसर बात जे बंगाल के जे हिस्ट्री पढ़बै तऽ ओहिमे एहिना भेलैया, जहन कांग्रेस गेलै तऽ ओ भी बहुत दिन तक ज्योति बसु रहलखिन, 23 बरस 137 दिन रहल छथिन। काल्हि ओ कनि दोसर तरहक नेता छलखिन। तेनाहिते इहो आब बहुत दिन रहि गेलथि तऽ ओ तय छै, ओ बंगाल के जनता निर्णय कऽ लेने छै कि दीदी जी गुड बाय। और अहाँ काल्हि देख लेब ओहिमे इएह रिजल्ट निकलत। ठीक छै सर, हम आबै छी फेर सेकेंड राउंड में। जी, जी। विजय सर, विजय सर, अपने यंग छी, युवा छी, और युवा के जे आँखि होइ छै से कहल जाइ छै जे बहुत युवा युवा के छै। आँखि किछु। हँ हँ, ते की लागि रहल है अपने के? जी जी, आदरणीय रतन जी, बहुत बहुत धन्यवाद आ सब दर्शक के प्रणाम, नमस्कार। सब जे एतऽ छी पैनलिस्ट में, हमर ऑफकोर्स एगो न्यूट्रल व्यू रहत, बट न्यूट्रल व्यू के देखैत कतौ ने कतौ एज एज तऽ छै, एज हम कहब अहाँके। तऽ हमर जे लगैया एखन तक खासकर जे लास्ट वन ईयर के जे हमर रीडिंग अछि एक साइड, आ एक साइड लास्ट 15 ईयर के रीडिंग सेहो अछि हमर हमर पर्सनल अपन लास्ट 15 ईयर के रीडिंग। तऽ जेना अहाँ शुरुआत अहाँ केलहुँ, नरेंद्र मोदी जी आ ममता बनर्जी जी दुनू गोटा, ई हमरा सबके बहुत बड़का पॉजिटिव साइन अछि जे कि लोकतंत्र मे दुनू गोटा लम्बा लम्बा टाइम पहिले दू बेर, तीन बेर, चारि बेर, पांच बेर सब चुन कऽ आबि रहल छै, तऽ बढ़िया छै। एते एते तऽ बढ़िया लागल, लेकिन चूंकि विषय छै काल्हि खना आब के सरकार, आगू के कोन सरकार बनायत, तऽ एहिमे फर्दर ओ रिपीट करे ताहि पर हमरो संशय अछि। ऑफकोर्स हम ई कहब जे कि ज्यादा के अंतर नहि हैत, कियाक तऽ जे बहुत कुछ छै जे कि चाहे ओपिनियन पोल जे कुछ होइ छै, ऑफकोर्स ओकर सबके एगो अहाँ रेफरेंस लऽ सकै छी, डायरेक्शन लऽ सकै छी। आ ओ डायरेक्शन मतलब ई नहि जे पॉजिटिव सब जे पॉजिटिवे हेतै अहाँ, औरो डिफरेंट डिफरेंट चीज होइ छै कि जे अहाँके पता नहि लागत। बट एहिमे जेना जेना लास्ट ईयर जे भेलै, 5 साल पहिले जेना भेल, एक्सपोनेंशियल ग्रोथ भेल रहै बीजेपी के, तऽ एहिसँ की भेलै, ओकर जे छै कैडर जे छै ने, ग्रास रूट कैडर कनि बढ़लै, कनि एक्टिव भेलै। आ ओ लास्ट वन ईयर मे ओ ज्यादा विशेष एक्टिवेट कयल गेलै ओकर जे शीर्ष नेतृत्व छै ओहिके कारण। तऽ एहिसँ ई भेलै जे चूंकि ओ जे 77 टा के एक्टिंग जे एमएलए या ओहिमे मतलब ओ जे नंबर नंबर्स रहलै, ओहिमे ओकर जे हुनका सबके जे क्षेत्र रहलै, ओ क्षेत्र आब हुनका लागै छै जे हम बढ़िया एक्सपेंड कऽ सकै छी। ऑन टॉप ऑफ that हुनका सबके लागै छै कि नहि, केंद्र में सरकार बीजेपी के छै आ कुछ कुछ स्टेट में जतऽ सरकार छै, तऽ दुनू जखन होइ छै डबल इंजन सरकार, तऽ ओतऽ किछु ने किछु बेनिफिट भऽ रहल छै आ जनता के लेल। हम बाकी और जे कतऽ होइ छै, सब बेनिफिट नहि होइ छै, लेकिन एगो जनता के लागै छै कि नहि, हमरा एगो परसेप्शन बनि रहल छै कि हमरा कनि एतऽ बनि सकैया। एगो तऽ ई भेल। दोसर, चूंकि वन ईयर आ 5 ईयर के जे हमर गणना अछि कि तृणमूल कांग्रेस में विशेष कर जे हुनकर जतेक टॉप 5, टॉप 10 लीडरशिप जे कहि सकै छियै, ओ लीडरशिप में कनि सबके और हर और ऑलमोस्ट 80%, 90% टाइम जे छै, ओ सब कनि विशेष विशेष जे छथिन से उत्तेजना में रहै छथिन। उत्तेजना में कोई रहि सकै छै। ऑफकोर्स एग्जाम्पल देलखिन आदरणीय अशोक सर, आदरणीय गृह मंत्री के, ठीक छै, तो कखनो एक बेर, दू बेर, चारि बेर भऽ सकै छै, पॉलिटिक्स इएह छै। हँ, बट अल्टीमेटली यदि ओवरऑल आदमी जे छै से एक एक आदमी के डायरेक्शन लेते आ सबके ओहि पर विशेष उग्र हेतै ओवरऑल, तऽ एतऽ कतौ ने कोई जनता आइ काल्हि जे छै से हर हर लेवल, हर के हाथ में मोबाइल फोन छै, हर एक के हर हर कुछ सुनै छै, तऽ सबके एगो सेल्फ अवेयरनेस भऽ गेल छै लास्ट ई 21st century में कि हम की डिसीजन ली, नहि ली। तऽ एगो एंटी इनकम्बेंसी एंड एंटी एंटी इनकम्बेंसी नहि छै, बल्कि बहुत कुछ एहन छै, और कुछ उग्र रूप में बजबै आ तकर बाद ओकर डिलीवर ओते नहि करबै तऽ कनि होइ छै। ऑफकोर्स हम सरकार के डिलीवर पर नहि जाइ छी, बट ओवरऑल जे छै डिलीवर इन टर्म्स ऑफ कि अहाँ की बाजै छियै, की करै छियै, तऽ ओते ज्यादा अंतर नहि लगैया। आ यदि 15 साल सरकार अहाँके पहिले जे 15 साल पहिले जे अहाँ धरना बैसल रहियै कि टाटा के एगो नहि लगबै देबै कारखाना वगैरह वगैरह, कि ओकरा फुलफिल के लिए कि नया जनरेशन की चाही, नहि चाही, तऽ टू एन एक्सटेंट ओवरऑल लोग पलायन ज्यादा केलकै। जे बुद्धिजीवी लोग भेलै, जे इंटेलेक्चुअल भेलै, ओकरा नहि लगलै तऽ दौड़ गेलै आ दोसर रूप में जे छै से अहाँ दोसर रूप में बसलियै ओहिठमा। तऽ ओवरऑल ई सब जे छै ने बिट्स एंड पीसेस में एंटी इनकम्बेंसी बढ़ि गेलैए। तऽ हमरा लागैए एज वाइज, हम ई नहि कहै छी फुल्ली, हम अखनो तक जे ओपिनियन पोल के फुल्ली सपोर्ट नहि कऽ रहल छी, बट ई कहि रहल छी जे एज वाइज यदि कहबै तऽ हँ, 55-45 के रेशियो में छै, जाहिमे 55 बीजेपी के सरकार बनैत आबि रहल यऽ, से एगो अंदाज लागि रहल यऽ हमरा। ओपिनियन अखन ओपनिंग डिबेट में देख रहल छी, आगू जेना फेर जायब सब कुछ। ठीक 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 छै सर। हम दर्शक से एकटा जानकारी देबऽ चाहै छी जे ई मिथिला टीवी पर जे डिबेट चलि रहल अछि, ओ डिबेट के लेल अपने के स्टूडियो आबऽ के जरूरत नहीं है, अपना घर से ज्वाइन कऽ सकै छी। जिनका रुचि हो राजनीति में, और राजनीति में जिनका रुचि के मतलब दूटा रुचि, दू तरह के रुचि होइ छै। एकटा होइ छै कैरियर बनेनाइ, पॉलिटिक्स में कैरियर जे बनाबऽ चाहै छी, और एकटा आमतौर पर सबके रुचि होइ छै राजनीति और संगीत से सबके जुड़ल छी। जिनका किनको इच्छा हुए, डिबेट में अपने आबि सकै छी। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। और मिथिला टीवी पर जे ई डिबेट चलि रहल अछि, ओहि डिबेट के मूल बेस जे ये ओ मैथिल के सहयोग अछि। मिथिला टीवी के डिबेट केयर फंड में अप्रैल महीना में, हर महीना में जे डिबेट केयर फंड में जे अबैत अछि अनुदान सहयोग, ओ महीना के पहिल डिबेट में घोषणा कयल जाइत अछि। तऽ आइ पहिल डिबेट अछि मई महीना के। तऽ अप्रैल 2026 में जे मिथिला टीवी के डिबेट केयर फंड में जे सहयोग भेटल, ओहिमे आदरणीय पूनम झा 2251 रुपया, आदरणीय शुभचंद्र झा 2000, आदरणीय रत्नेश्वर झा 251 और आदरणीय कुमार आशुतोष 100 रुपया। तमाम अनुदानकर्ता के मिथिला टीवी टीम के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। सेकेंड राउंड के शुरू करे से पहिने हम एकटा बात और जानकारी देबऽ चाहे छी जे मिथिला टीवी के लाइव रिपोर्टर के सेहो आवश्यकता है। अपने कोनो शहर से अपने अगर रिपोर्टिंग करऽ चाहे छी, मैथिली भाषा हो, हिंदी भाषा हो, हिंदी अंग्रेजी भाषा हो, भाषा कोनो बाधक नहि होइ छै, तऽ अप्लाई कऽ सकै छी। व्हाट्सएप पर अपन बायोडाटा भेज सकै छी। किछु दिन के बाद एकर प्रक्रिया शुरू भऽ जायत। आदरणीय अशोक सर, हँ, आब हमरा एकटा सवाल आबि रहल अइ कि जे एहन कोन आधार ये जाहि आधार पर अपने दावा कर रहल छी जे काल्हि हमर सरकार बनत या तृणमूल कांग्रेस के सरकार देखो बनत? अहाँके हम बताबी। जी। एस I R एकटा मुद्दा पश्चिम बंगाल में हिंदी भाषी के दिमाग में छै। और अहाँके बताबी जे विश्वनाथ प्रताप सिंह के सपना के साकार करबाक जे षड्यंत्र मोदी जी केलखिन है, तऽ पश्चिम बंगाल के लोक बड़ा बारीकी से बात के बुझै छै और ओहो एकटा बहुत बड़का फैक्टर हेतै एहि बेर। एक पक्ष खाली एके बात बोलै छथिन जे बांग्लादेश बन जाएगा। ओ कहै छथिन जे मुसलमान भाई के अगर अहाँ राखब तऽ अहाँ संग अहाँके टीक कटबऽ पड़त। तऽ टीक रखने छी, हम तऽ टीका लगबै छी। हमर तऽ जन्म भेल अछि एहिठाम। हमर एजुकेशनल क्वालिफिकेशन एहिठाम अछि। कॉमरेड भूपेन झा हमर पित्ती छलाह, लेकिन कहियो हम छात्र राजनीति में कांग्रेस केलहुँ, तकरा बाद तृणमूल कांग्रेस के पहिला सिपाही रहल छी जे सिम्बॉल कलेक्शन कऽ के आयल छी। हमरा एहिसँ कतहु मतलब नहि अछि जे ममता दीदी ककरा गरियाबै छथिन और ककरा अमित शाह गरियाबै छथिन। 2021 में जे एग्जिट पोल भेल छलै, एक तरफ मोदी जी कहै छथिन ओ दीदी, ओ दीदी, इएह भाषण हुनका हरवा देलक। पश्चिम बंगाल के लोग बड़ा सेंसिटिव होइ छै और एहिठाम जाति नहि छै, एहिठाम एकेटा भाषा छै, ओ बंगला भाषा छै। हिंदी भाषी जे अछि ओहो जे कलकत्ता से या उपनगरीय कलकत्ता से जुटल छै, हुनका बुझल छनि जे एहिठाम ओहो 14 आना बंगाली बोलै छै। 2021 के एग्जिट पोल में मोदी जी कहै छलखिन 200 पार। एग्जिट पोल कहै छलियै एकदम एहि बेर तऽ परिवर्तन हेबे करतै। की भेलै? 77 पर आबि कऽ लटकि गेलै और 5 वर्ष में हुनकर कएटा विधायक हुनका छोड़ि कऽ भागि गेल। ओहू बेर अहाँ मिला लेब एग्जिट पोल के माध्यम पर। माफ करब सुभद्री जी, अहाँ बड़ा मैच्योर छी और विजय जी तऽ यंग छथि, लेकिन एग्जिट पोल मैनिपुलेटेड होइ छै। ओ जाय जाय लोक जाय जाय एग्जिट पोल के नाम लेलखिन हेँ। अहाँ कनि बंगालक जे यूट्यूब चैनल छै तकर एग्जिट पोल देखियौ ने, ओ की कहि रहल छै। तऽ हमरा जनतबे 2021 में जहिना मुँहे पर खसल छल एग्जिट पोल, तहिना हमरा लगैया ओहू बेर कहबे केलखिन हेँ जे काल्हि सामने आबि जेतै। तऽ हमरा दृढ़ विश्वास अछि। ओना डेमोक्रेसी में की संभव छै, चेयर, लेकिन हमरा जनतबे जाहि वर्ग के लोक भाजपा इतना है, ओहि वर्ग के वोट जे छै से दुर्भाग्यता के मंत्र जकाँ खसै छै। एहि बात के ध्यान रखना चाही लोग के। और जाहि व्यक्ति के विरुद्ध में मोदी जी और भाजपा करै छथिन, पहिने अहाँ अपना के संगठित करू ने। हम मानि लेलहुँ जे अहाँ 68% छी, लेकिन 68% तऽ दुर्भाग्यक मंत्र जकाँ वोट दै छियै। देखू, हम एकदम कटु सत्य कहि रहल छी। ठीक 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 हँ हँ और जाहि वर्ग के अहाँ कहै छी जे ओ अहाँके समाप्त कर देत, ओ तऽ एक संगे दुनू हाथ से वोट दै छै। तऽ एहिठाम जहन दुनू हाथ से वोट दै छै तऽ ओकर ममता दीदी गुणगान करै छथिन, और अहाँ जे बिहार में दुनू हाथ से वोट देलियै तऽ अहाँके मैथिली अकादमी बंद भऽ गेल। अहाँ कहू ने कि ई बुनियादी अंतर पश्चिम बंगाल के लोग बड़ी बारीकी से देखे छै। एस I R में जे मेंबर छै ओ कैस्ट, ब्राह्मण, राजपूत, हम नाम नहीं, I don't want to disclose the name. तऽ एस I R किया भऽ गेलै? आइ तऽ मानि लिअ कोर्ट में छै। तऽ ई जे दोहरा नीति छै भाजपा के, ओ भाजपा के दोहरा नीति पश्चिम बंगाल में हुनका सत्ता से कोसो दूर राखब, ई हम कन्फर्म छी। ठीक छै सर, ठीक छै। देखबाक छै, 12 घंटा के समय बाकी है। आदरणीय शुभचंद्र सर, अपने एतेक चुनाव देखलहुं हैं, एहि चुनाव में अपने की विशेष रूप से एहि चुनाव में की अलग देखलहुं हैं? की अपनो के लागि रहल कि जे एतेक सीआरपीएफ के जमावड़ा पहिले नहि भेल छल, या अपने ई सब पहिले के चुनाव में सेहो देखने छलहुं जे बिहार कोनो राज्य के चुनाव में काउंटिंग में केंद्रीय कर्मचारी के राखल जाय, राज्य कर्मचारी के नहीं राखल जाय? की कहल हँ, चाहे कहै छी जे छी। चुनाव केना जा रहल है, केम्हर कहै जा छी। रहल है प्रजातंत्र? जी जी जी। पहिल तऽ हम डिस्क्लेमर दऽ दी कि हम बीजेपी के कार्यकर्ता या नेता नहीं नहीं छी। छी, नहीं छी। हाँ बिल्कुल जी, बिल्कुल हम अखिल बिल्कुल भारतीय बिल्कुल मिथिला संघ के अध्यक्ष छलहुँ, कोनो बिल्कुल राजनीति बिल्कुल संग लेन देन नहीं हमरा। जी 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 एक बिल्कुल, ई तऽ अनुभव के हाँ आधार है, हाँ अनुभव के सर आधार हाँ पर। सर, हाँ बड़ा जी प्रसन्नता भेल जे हम जे मैथिली संगठन के रिप्रेजेंट कर रहल छी या ओकर पक्षधर छी। अहाँ नहि, हमरा हम जी कहू ने छलहुँ जे आइ मैथिली आइसँ अकादमी बीस कहिया खुलबा देबै? आइ से 20 साल पहिने हम अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष छलहुँ, 2000 से लऽ कऽ 2005 तक। हाँ, तऽ तकर बाबू बाद साहब चौधरी के सानिध्य हमरो भेटल है सर। जी जी, तऽ ओ ये कि अतेक सीआरपीएफ अतेक ही लगायल गेलै, तऽ अहाँ पता लगाउ कि एहिसँ पहिने इलेक्शन में प्री इलेक्शन आ पोस्ट इलेक्शन कते लोक मरै छलैया बांग्लादेश अथी बंगाल में। एहि बेर एकोटा नहि मरलै, तऽ एहि अचीवमेंट के सरकार के देबै ने यौ, पीठ थपथपे नहि ने। सीआरपीएफ कोनो फॉरेन कंट्री के सेना थोड़बे छै, एही देश के छै ने, ओ लॉ एंड ऑर्डर मेंटेन करऽ के लेल गेलियै ने। हैं? आब जीतै के आ नहि जीतै के, एहि के तऽ एतेक पातर धागा छै जे काल्हि भेने भऽ सकैए अशोक जी ठीक होय तऽ हम एकदमे गलत भऽ जाय, या हम ठीक होय ओ गलत भऽ जाय, एहिमे दू मत नहि छै। लेकिन किछु अंदाज तऽ लगा सकै छियै। अहाँके एग्जिट पोल के पूरा विश्वास नहि करियौ, लोगों के ट्रेंड तऽ सब इलेक्शन में फिक्स केलकै। नहीं, दो हजार भले ही इक्कीस में सब बूढ़े पर खतरे सर। भले ही बीजेपी के 400 नहीं एलै, लेकिन 240 तऽ एलै, सबसँ आगा तऽ छलै, रहबे केलै। नहीं नहीं, बंगालक बात करै छी सर। हैं? बंगाल में कहै छलियै एग्जिट पोल जे एक बेर सत्ता बदलि गेलै, मोदी जी कहै छलखिन 200 पार। के की कहै छै? हम जे कहि रहल छी से कहू, दोसर की हम कहै एग्जिट छलै पोल के दोसर बात कर रहल छी। हाँ, एग्जिट पोल में अगर बेसी मेजोरिटी कहि रहल छै तऽ ट्रेंड अहाँ बुझि लियौ कि ट्रेंड कतऽ जा रहल छै। आ ट्रेंड तऽ अंत अंत में जाके गड़बड़ा अछि, अंत अंत में जाकऽ अंतिम बॉल पर से केओ आउट भए जाइ छै तऽ की कहै छै, मैच हारि जाइ छै, आ अंतिम बॉल पर अगर छक्का मारि दै छै तऽ ओ जीत जाइ छै। तऽ हाँ, तऽ तें नाइट एग्जिट पोल वॉचमैन के एग्जिट पोल के एहिना देखियौ, लेकिन हाँ सर, बहुत नाइट फैक्टर छनि। वॉचमैन के खेला अगर मोदी जी बंगालक खेलाइ छै तऽ कोनो बात नहि। बंगालक लोक के चर्चा है, बंगाल के लोक ममता जी के 15 साल देलकनि, 15 साल में ओ बंगाल के कतऽ राखि देलखिन? एकोटा इंडस्ट्री नहि एलै 15 साल में। ओ बंगाल के की पोजीशन छै जे कहियो 47 में ओ पहिल या दोसर स्थान पर रहै छलियै, आइ 27वां और 28वां स्थान पर छै। तो बंगाल के देलखिन की? आब कोनो किनको व्यक्तिगत फायदा भऽ गेल हन, किनको व्यक्तिगत अथी भऽ गेल हन, हमर मैथिली अकादमी बना देने हेता तऽ ओ अलग बात छै, लेकिन बंगाल जे होल सफर केलकै, कलकत्ता is dying, Calcutta मरि रहल छै। कलकत्ता जे कहियो विशाल छलै, कलकत्ता जे सबसँ पैघ शहर छलै, तऽ आइ ओतऽ केओ जाय नहि चाहै छै। तऽ ई स्थिति के देख कऽ जँ बंगाल के लोक बहुत सचेत छथि आ बहुत बुद्धिमान छथि तऽ निश्चय रूप से दीदी के विदा करक चाहिए ससम्मान। ठीक छै। अगर नहि ओहो एहि बात में लागल छथि तऽ किछु कहल नहि जा सकै छै। लेकिन एग्जिट पोल और ओपिनियन पोल अहाँके ट्रेंड जरूर कहि रहल अछि, घंटी जरूर बजा रहल अछि। ठीक छै विजय सर, समय समाप्त भऽ चुकल है। हमरा अपना तजुर्बा के आधार पर बताओ जे अपने बिहार के चुनाव सेहो देखलहुँ 2026 और बंगाल के चुनाव सेहो देखलहुँ हैं, की लागि रहल है कि युवा के जे एकटा सोच ये वो बंगाल के चुनाव और बिहार के चुनाव में की अंतर भेटल? टू एन एक्सटेंट सिमिलरिटी अछि जे कि कतौ न कतौ जे डिलीवर करै छै ताहिके साथ जवाब छै। आब यदि कहबै बिहार मे, तऽ बिहार मे तऽ एंटी इनकम्बेंसी नहि भेल एतऽ, आ तऽ हम कहि रहल छी भेल, तकरो सिमिलरिटी किया? तऽ जतऽ कोइ जे कोइ डिलीवर केलथि ओ डिलीवर के साथ लोग गेल। तें ने कहलहुँ न्यू जेनरेशन जे छै से हर कुछ के जे छै से मोबाइल पर देख कऽ बहुत कुछ अपन डिसीजन, एक्यूरेट डिसीजन लैके रूप रहै छै। ताहि दुआरे जते डिलीवर होइ छै से होइ छै से। आ दीदी जतेक चीज कहले जे जे बिना एलै 15 साल पहिले, ऑफकोर्स बहुत कुछ फायदा भेल, तखनो लोकसभा में 15 साल छथि, लेकिन जे आफ्टर 15 इयर्स कलकत्ता के 21st century में जे हेबाक चाही या कलकत्ता के सराउंडिंग में जे पूरा बंगाल के हेबाक चाही से नहि भऽ सकल। लेकिन लोग सब चाहि रहल छै कि नहि, एहिठमा कतौ किछु हम हमर घर अछि या हमसब बीइंग ए मैथिल, एगो बिहार वासी छी हम, तऽ बिहार वासी जे हमसब पहिले कलकत्ता हमरा सबके मेट्रो से नजदीक आबै छलै, आब बॉम्बे दिल्ली बड़ दूर रहै, आब बॉम्बे दिल्ली नजदीक किया भऽ गेल? कुछ तऽ रीजन छै। तऽ ताहि दुआरे ओतऽ लागि रहल छै कि नहि, ओ जे हमर सबके पहिले रहै, कुछ साल पहिले, कुछ दशक पहिले, वापस आबे। आ तकर बाद जे छै से एहिठमा वापस केना हेतै जब तक कि कुछ न कुछ सरकार चेंज नहि हेतै? तऽ हमरा सबके ठीक छै, ओवरऑल मोरलेस दुएटा सरकार, एगो छै या बीजेपी ओकर अलायंस या फेर टीएमसी ओकर अलायंस, तऽ ऑप्शन तऽ बीजेपी छै। आ चूंकि बीजेपी कुछ डिलीवर केलकै या बिहार में यदि कहबै डिलीवर केलकै या, हाँ, अखन नया सरकार बनलै, ऑफकोर्स कुछ समय देबाक चाही। नया जे रिजिम चेंज भेलै ओवरऑल, सम्राट चौधरी जी एलथि, तऽ ओहि पर हम कमेंट नहि करब, बट ओवरऑल जो नीतीश कुमार विथ बीजेपी देखलियै ओ डिलीवर केलकै या, तऽ लोक के लागि रहल छै कि बिहार ज्यादा दूर नहि छै बंगाल, तऽ किया डिलीवर करतै? ओहि बगल असम के देख रहल छै, त्रिपुरा के देख रहल छै, सराउंडिंग में देख रहल छै लोक सब कि केना की भऽ रहल छै। तऽ हम ओहि हिसाब से हमरा लगैया कि नहि, अभी नहि तऽ कभी नहि वाला बात सेहो छै। बीजेपी के एहि बेर नहि तऽ फेर आगू प्रॉब्लमो भऽ सकै छै, ततेबे कहब। ठीक छै, बहुत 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 सटीक है बात। आइ अपने सब समय निकालि के एलहुँ, मिथिला टीवी पर समय देलहुँ, ताहिके लेल अपने तमाम तीनू अतिथि के, आदरणीय शुभचंद्र सर, आदरणीय अशोक सर, आदरणीय विजय सर, अपने तीनों के बहुत बहुत धन्यवाद। अगला सबके नमस्कार। कोनो नव विषय पर उपस्थित है, तऽ तक के लेल हमरा बहुत बहुत आभार, सब गोटे के सादर प्रणाम। धन्यवाद। नमस्कार, नमस्कार।